हेलो जनरेटर रे। हाँ, राम खेलन भैया। रे तू एक दे भेंट ना हमरा से रे। ए हे, कोन एहन जरूरी भए गेल हमरा तऽ भेटन तऽ कोट भेटब? रे कोठ ना भेटबी, अखनी तुरंत भेट ना। आइ ना हमर ओ बाड़ी नहीं छ, उ अथी वाला उ जेठी जैते बांस से कता जे तोर बाड़ी छ, उ अथी और जे लगल तोरी और जे। हाँ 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 हाँ, सफेदी गाछी ला। हाँ, ओहि ना या ना, तुरंत या ना तू। तऽ ले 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 आबै छै ओहिठ। बहुत जरूरी छै, तुरंत या। ले ओहिठ रुक। गै माय, तू तऽ और हमर दिमाग खराब करि के धऽ दै छी। एगो बात तूहे कही तऽ माय, हम तोरा ले रहियो तऽ तूहे हमर कपड़ा लत्ता सब खींच दै छलही, सब काम टहल तू हमर करि दैत रही। आ एहिठिना ससुरामे सबटा काम टहल बुढ़िया हमरा से कराबै छै। केना के दुख नहि छै? हम तऽ एहिजा रहै लए नहि चाहै छियै। चुपचाप बाबूके पठा दही आ हमरा एहिजा से बिदागरी कऽ के लऽ के जेतै। हम नहि रहऽ चाहै छियै एहिजा। कथी हम एहिजा के नौकर छी? नौकरानी बना के ई सब लबने छै हमरा? साला कते टाइम भए गेलै, कते टाइम लगा देलकै साला। कहलकै तुरत, कहलियै तुरत या तऽ लास्टे भए गेलै। हे यौ, छोड़ा गढ़ा गोतके काम लगै छै, साला गोतबे नहि करै छै। कह तऽ की करऽ लगलै ई छोड़ा? के छी रे? जनरेटर रे? ए, चिन्है छियौ। हम सोचलियै जे आँखि बन्द करै छियै जे सहीमे हमर जिगरी पार्टनर चिन्ह सकै छै हमरा कि नहि चिन्ह सकै छै। जब आँखि बन्द करल पर अहाँ चिन्ह गेलियै जनरेटर रे, तऽ हम बुझि गेलियै हमरा अहाँसँ बढ़ि कऽ पार्टनरे ने दुनिआँमे छै। मानलियो तोरा, तोरा से हम उमर के भला ही जेठे छी, हँ, लेकिन तोहर हमर प्रेमी कतऽ तक छै ओ भगवाने जानै छै, दोसर कोइ नहि जानते। तू नहि तऽ आँखि मुनली, तू एहि बगल दना चलि जेबही तैयो हम अनुभव कए लेबै ये जनरेटर गेलै। आ तोरा खातिर हमरा जान दिअ पड़तै ओते तक दै लए तैयार छै, से तऽ तू बुझिते छियै अहाँ। आइ तक तू हमरा से एगो कामे न करेलही, ऐसे हमरा से काम टहल करबे ताय? बाप रे बाप, कल एते कड़ा छै, ई अथी लगा दै छै मोटर, बाँहि टूटि जाइ छै गो बाबू। आरो कनिया बीरपुर वाली है, एकोटा आबै छै कल चलबै लए? बाड़ी सूखि कऽ सूखि गेल छै। की करबै हम? बजै छियै तैयो नीक नहि, बजै छियै तैयो नीक। हँ, असगर बाँहि टूटि गेलै। एते कड़ा छै, मोटर लगा देने छै छौड़ा, आ मोटरो ने चला कऽ पटबै छै। हम तऽ एते हँसै छियै ने, बुझलियै ने पार्टनरके, जे जवाब नहि छै। काम एहन रहै, काम छोड़ि कऽ अहाँके फोन देखलियै ने, गनाक से ने काम छोड़ि कऽ अहाँ लए एलियै। एकटा बात कहू तऽ पार्टनर, अहाँके चेहरा सब दिनसँ उदास देखै छी, आ बोलेलियै कथी लए से कहू तऽ? हे जनरेटर, तोरासँ कोन बात? तोरासँ कोनो चीज छपा कऽ राखै छी? नहि, कहियो नहि छुपेलियै। यार, हम आइ काल्हि बड़ी टेंशनमे रहै छी। टेंशन कथी के हे तेरी? हमरे घरवाली छै ने। हँ, की भेलै? कुछो नहि भेलै यार, हमरा दुनू गोड़के जुइत नहि मिलै छै रे। कोनो बात व्यवस्था होइ छै ने, जुइत नहि मिलै छै। तऽ ई खा दियौ पार्टनर। हम कहै छियै शायद बाइक ताइक गेलै ताहि पर तऽ टेंशन छै, आ कहै छै जुइत जे नहि मिलै छै। जाइ छियै आ जाना आब ओकरा घिसिया कऽ लाबबै आ कहबै कल जल्दी पटा बाड़ी। कथी छियै? खेला छियै? अङ्गनामे नहि रहबै। जते एकरा छोड़ि दै छियै ने, ओते एकर मन सनकि गेल छै। अङ्गनामे खा पी कऽ सभटा एकदम सब नीचे ने पड़ि रहल छै। नहि छै, एहि घरमे बन्द कए देने छै, कतहु नहि देखै छियै। ई घरमे हेतै। कनिया, हे कनिया। ओ देखै छी, देखै छी माय, सुनै छी कि नहि सुनै छी? बीरपुर वाली छै। देखै छी, नंगटीनी बुढ़िया हमरा अंगना से हल्ला करै छै। ले माय, राख तऽ, हम तोरा कनिका देरमे हम फोन करै छियौ। ई दुछिया, ई बेटी हरान कऽ के धऽ दे। सुनै छै ने? ए बाप रे, मन कते करोध छै। हैं, कथी रे? बैठले मन करोध छै एकरा एकदम, जेना लगै छै गिर लेबै। चंडाल कए कऽ मुँह बहरेलै यऽ, जेना लगै छै कि खून कए देतै हमरा। बैठले बैठले एकदम से जेना लगैत रहै छै गिरतै यऽ। करैत करैत मरै छै। बाड़ी सूखि गेलै एकदम, पटबैत हाथ दुनू लाल भए गेलै यऽ, आ कोनमे बैठल रहै। हाथ लाल भऽ गेल बाड़ी पटबैत पटबैत, तऽ बेटाके घरवला के सुनेबै कि अहाँ हमरा सुनाबै छी? हमरा सुना के अहाँ कथी कह लेबै? हम कह देब, ओ भूलमे नहि रहब। एते सनकल कहूँ जानी जाइत रहलै यऽ। ए उनटे सास के पुतोह ने चढ़ जले छी से कथी छियै? ए अहाँ तऽ सुधुआ गाय छियै, गाय मुँह वाली छियै अहाँ। अहाँ तऽ केहन नगर नटिन छियै ने, पूरा टोला मोहल्ला के आदमी जनैया। हमरे ने सास ने तोरा घर में बास छौ। आ हमरे सनक पुतोह ये ना जे घर में धीरज धरि के छी, दोसर पुतोह रहती ना तऽ कहिया घर के ठेस मारि के चलि गेल रहती। दिन राति कान लसँ मोबाइल नहि हटै छै, राजकाज पर निठा एकदम तेज देने छी। केना के घर दुआर में हम रहबै? नहि, अहाँ सब हमरा नौकरानी समझो ना छियै, नौकरानी बना के घर में लाबने छियै। आँय नहि, तोहर बाप हमरा पाछू से नौरी लगा देलको, कहलको हमर बेटी के नौरपान करना गुड़िया चारू भर नौरी करतै से। हाँ तऽ नौरिये तऽ छियै तऽ कथी छियै? तै पे ते मुँह फलहार करै छी एकदम से। दिमाग खराब धऽ दे। दिमाग एकरा खराब होइ छै, जेना कते एकदम से दिमाग वाली छै, एकरा दिमागे खराब था। आब तऽ जुति नहि मिलैए, लड़ाइ झगड़ होइए। कोनो चीजमे सेटिंग होइ छै ने, मतलब हँसा हँसी। हम जे चीज कहबै ओकरा नहि पसन्द पड़तै, ओ कहै छै तऽ हमरा नहि पसन्द पड़ै छै, उएह बड़ी टेंशन वाला बात छै रे। एकटा गप कहब पार्टनर? कहू ने। हम अपना से मिलबै तऽ जरूर ओ बात मान। हे तेरी माँ, ई के एकर गारंटी लिअ सकतै? हम ओकर घरवला छियै, हमर बात नहि राखै छै, हमर जुतिमे नहि चलतै, हमरो के दुनू गोड़ाके कहा कहै छी तऽ तोहर थर्ड परसेंट आदमी तू टोल पड़क, हमर जिगरी पार्टनर छी। छियै। आँय, लेकिन तोहर बात केना के राखतौ से अंदाज कर। एहि लए कऽ जे ओकर दिलके बात की छियै अहाँ खोलि कऽ कहैत नहि हेबै, ओहन बातसँ कहैत नहि हेबै। ओहन बात कहबै तब ने ओकर दिल जे छै से मनमोह हेतै। आ हम जे ओकर तेहन जादू जानै छियै जे एक दा कहि देबै जे भाभी एना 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 बात। एकटा गप कहबह, टोल पर देखैत रहै छौ ने? हँ, अड़ोसी पड़ोसी। हमरे बड़का बाबा के ये पुतोह छौ, बेटा छौ। हँ। भौजाइए हेतै ने? बाप रे बाप। बाप, कते मिलानी से रहै छै, कते ओहि सबके ज्ञान छै। नहि नहि, हमहूँ देखैत छियै केतना की। ए, जीवन साथी के मतलब भेलै जे सुख दुख में साथ देनाइ। घरवाली घरवाला, हँ ने। हर चीज हम अपना घरवाली से शेयर करबै, ओ हमरा लए शेयर करतै, तब ने भेलै। ए देखी तऽ। मुँह फुलेने रहै छै ओना, ओ फुलेने रहै छै ओना। हम तऽ अङ्गना जाइ छियै तऽ हमरा तऽ जीव उड़ैत रहैए। एकटा गप कह पार्टनर, हमरा एक बेर चलू लए कऽ, यदि हम ओकरा एहन मंत्र देबै, एहन के ओकरा मन फुकबै ने, बुझलियै ने, जे बुझियौ अहाँके काल्हिसँ नहि अहाँके तेल लए कऽ ससारलकै तऽ फेर पार्टनर नहि अपन चलत। सब तरे तर कोबलो पाती केने छियै। हे जे उएह जनरेटर छै, हम बदलल नहि गेल छै। ओलके बिना तेलके, बिना मोबिलके, बिना पेट्रोलके जरै छै जनरेटर। एकटा मंत्र मारबै ने अहाँके घरवालीके, नहि काल्हिसँ अहाँके तेल लए कऽ ससारऽ लगलै ओ तऽ फोड़ि ने जनरेटर। तब ने अपन घर परिवार बात हम यहाँ ला शेयर करै छी या हमर बात कमती में बुझ। हँ, नहि नहि पार्टनर, सही बात कहै छी अहाँ। कोनो भी चीज अपन घर के बात कोई एहन अभागा छै कतौ लोग लग कहियो ने, कहियो ने। लेकिन अहाँ छी हमर जिगरी पार्टनर। चलू, देख रही हमरा की कह मिनट के खेला छै। चलू ने पार्टनर, ओतने खातिर यहाँ एते उदास पड़ल ओ छै। जब भए गेल ने, सिस्टम में आबि गेल तऽ कहू खुशी। हमर जुइत बुझऽ लगल। हम तऽ कते देवता के ने कते देवता के ढाहने छी। ए ओ तऽ मिनट के खेला छै। चलू ने, देखबै हमर मंत्र की छी। चल। कते झरना काटि कऽ लाबलियै, ककरा खातिर मरै छियै, करै छियै? आँय, बोझ बोझ काटि काटि कऽ लाबै छियै आ तब अङ्गना घरमे ओते काम बाड़ी झाड़ीके करैत करैत मरै लए करै छियै। ककरा कहबै? उनटे दही चढ़ि बढ़ि कऽ हमरा केहन बात कहि दै छै भगवान। बाप रे बाप, ई के छियै हो? बड्डा बजै छै, ककरो देखबे ने करै छियै आ ई अपने सूरज जोतने। हमरा बुझाइए भरिसक एकर पुतोह एकरा बड्ड दुख दै छै। हमरा तहिना मनमे बुझाइए। ककरा की कहबै, दुनिआँमे सबके तऽ तहिना छै। तैयो एक बेर जाकऽ पूछै छियै, की भेल तोरा? की करबै, कते करबै, कते खटबै? अङ्गनामे खटैत खटैत ई दशा हमरा भए गेल छै। ए कथी कर तोरा हम कहै छियै जे तखनीसँ हम सुनै छियै, ई बता जकाँ बड़ बड़ बजै छै, की बात? की कहबै एकरा, हमर कनिया छै वीरपुर वाली, हमरा तऽ पागल बना देने छै। अङ्गनामे कोनो गिनती नहि, खटैत खटैत हम बजैत बजैत जेना लगै छै देह सुखि गेलै। कतऽ खेनाइ, कतऽ पीनाइ, कतऽ की, एकटा टहल नहि करै छै। की कहब? तकरा तू कहै छै, दुनियामे तऽ सबके तहिना छै। तोरा पुतोह छै अपना काबूमे? पुतोह हमरा काबूमे रहितै तऽ इएह दशा रहितियै? नहि छै काबूमे। आ बेटा कतऽ छ? बेटो छ काबूमे कि नहि? बेटा तऽ छै काबूमे। तऽ भए ने गेलै। एहि बेटाके तऽ जे जे कहबै ओ तऽ 5 सेकेंडमे ओकरा छै सिद्ध कए देतै। बेटाके नहि कहै छियै, कहै छियै कि आब हम पुतोहके एहन गप हमही जबरे बुते सैता जेतै तऽ बेटाके हम नहि कहै छियै। ओ जुग नहि रहि गेलै जे तोरा बुते सैता जेतऽ। छौड़ाके सब दुख कह, कते सब ओहिना चढ़ि लेतऽ और कपार पर। ठीके कहलखिन। अच्छा, हमरा समझा देतै ने। जे केना की करऽ पड़तै हमरा बेटाके, हमरा बुद्धिए नहि छै ओते, आ नहि हेतै तऽ हमरा अङ्गने जेतै एक देव। अच्छा ठीके छै, देखऽ कते ठाढ़ भए कऽ गप करबै, बूढ़ आदमी ठाढ़ा नहि भेल जाइए। चलऽ ने, चलऽ अङ्गने, चलऽ अङ्गनेमे समझा दै छियै। अच्छा चलऽ। हेतै। भैया देखी, एना सुनू ने,